हम नहीं जानलियै हो दैबा आ बेटा पुतौ मिलल कसैबा हम नहीं जानलियै हो दैबा आ बेटा पुतौ मिलल कसैबा आ टुनकी नहि धरै छै एकरा देहमे एकरा हेजो नहि पकड़ै छै आर टुनकी नहि धरै छै एकरा देहमे एकरो लकबो नहि मरै छै लकबो जे मारि लेतै तऽ ओहि बहाने रहिते पड़ल आइ आइ हम बूढ़ भऽ कऽ आ खाना एकरा सबके बना बना के दै छी। आइ साउस में रहितियै तऽ कोनो बात नहि छलै, आ ससुर भऽ कऽ आ देख चूल्हा फूकि के एकरा सबके खुबै छी। एहन बेटा पुतोह के घुना टीक नहि पकड़ि लेतै, हेजा नहि धऽ लेतै। बाबू, जबान में ता लगाबा, जबान में ता लगाबा, नहीं तो राख लगा के जी घींच लेबा। रे तू राख लगा के जी घिचबी, देबले तेल साइट देबो लोल पर फोका। हमरा बोरी बाप जकाँ के तू बात किया कहला? आँय, हमर बाऊ जे है छोटको सन के काज नहीं कऽ सकै है, किया कि ओकरा पेट में धिया पुता है। हे धिया पुता है तऽ की भऽ गेलै रौ? आँय, तोहर बाप बना के तोरा देतौ डॉक्टर तब साहब खेबे। कहलकै, डॉक्टर साहब कहलकै जे एक गिलास पानी नहीं उठा सकती है आपकी पत्नी, तब केना उठवा दिए? गैया गए। डार्लिंग, क्या हुआ? डाँर जेना बुझाय फड़ले जाइ है यौ। बुझियो छड़ा लथार मारे थोड़, पेट में लथार मारे पता थोड़। नहीं यौ, हमरा जेना बुझाय डाँर में कनकन्नी धो लेलक। बात कहलक आ देख हमरा कन्या के दर्द उठि गेलै। करू तेल लऽ ले मलिया में आ रख के बढ़िया जकाँ बहू के ससारि दी, ससारि दी बजाला। किया नहीं ला घर में तोरा देह जरै? हां, देह जरै हो। हैं, देह जरैया करै छियै तऽ हमरा देह जरबे करतै। हम जे भिनसर उठै छी, अंगना घर से लऽ कऽ चूल्हा चौका तक कन्या सबटा गए। बहारै छी हम। आह, यौ की भेल? कनी हमरा बढ़िया से ससारू तऽ, ससारू बढ़िया से। ससारि दी, ससारि दी। रे रे भोगिया रे, टुनके वाला रे, लकबो नहीं तोरा धलो, लकबा धलै तो तकर बाद लेता घुना ठीक धो लेता, घूम धो लेता देह में। अभोगिया नहीं तर हमरा वो क्या हमरा पेरने या अभोगिया पेरने या अकर में अकर में छियै से हमरा कहैया मौगी जकाँ बना के खीबा हमरा। आँय, बाप छियै, केना केना के हम चूल्हा फूकै छी से हमही जानै छी। आँय, एहन गर्मी सन के मौसम में हम ताऊ नंग बैसल छी, ताऊ नंग बैसल छी, टप टप पसेना चुअैया आ से एको रति नहि जानैया हमर बात। आँय, एना नहि हेतै, एना नहि हेतै। बाबू, की भेलै? देख देख जा जा, तू के पूरी छाने चला लऽ भाई के। की भेल यौ? कचौड़ी लेलहुँ हन गरम गरम अहाँ खातिर। अच्छा, खिला दिअ ने मुँहे में। उठो उठो। अहाँ खिया दिअ। बजे के ना चाही आय जे हमरा कचौड़ी चाही का। की कहै छी बाबूजी, तते ने बजे लगै छथिन से बिसरि जाइ छै। खा लेथिन। वाह। रे उ कचौड़ी खाइ छै न, कोचबी भऽ जेतौ, दुनू श्याम के उल्टा बरोंट भऽ जेतौ, पचतौ ना। बाबू, आशीर्वाद दहक जे निके लाले तोरा जे है पोता होय। पोता आँय? भऽ जेतन तऽ खेलाइथिन भरि भरि दिन। हम की खेलब? हम तऽ ओहन पोता के टुनकी में दऽ एबै, हेजा में दऽ एबै। आँय। गे दैया, गे दैया, केहन ससुर है! पूरा दुनिया घूमै छी लेकिन ऐसन ससुर कतौ नहि देखै छी। पोता के बरदुआ दै है, अभी बच्चा हमर पेटे में छोड़ू ना पल रहल हमरा है। बाबू के बात के नहीं कोई मन में लगाओ। केना नहि, केना नहि हम ओहन पोता सबके गारि दिअ, ओहन पुतोह के गारि दिअ, ओहन बेटा के गारि दिअ? तें जें दिल जरैया तें गारि दै छियै। बाबू, हे साबुरदाना बना दक हमरा बहू के। अरे उ लाना, लाना धिपले तेल हम छौंक दै छौ देह में। आना देह कथी ला जरबै ला आबै छै? देह जरबै ला आबै छै? अखन के हम बेटी जमा के फोन करै छी आ तकर बाद बजा के आ तकर बाद हम फैसला करबेबै के हमरा चाहिए, की चाहिए। बेटी जमा के फोन करै छी आ कहै फोन कऽ के आ सबटा बात कहब, सबटा बात कहबै। हेलो। हाँ, हेलो। पाहुन। हाँ बाबूजी, गोर लगै छियन। निके रहू पाहुन, निके रहू। की गोर लगबा? की भेल बाबूजी, किया कानै हम छी? तऽ इएह बुझियौ कि ससुर मरि जायत तकर बाद मुँह में ऊक लगबै लए अहाँ सब आयब। यौ, केहन बात बजै छी? मरत अहाँके दुश्मन की केना भेल? ने मरू, चिंता से मरब हम, चिंता से हम आब बेसी दिन नहि टिकब ने मान, नहि टिकब आब। भेल की बाबूजी, बाजू ना। जे हेतै से हेतै, अहाँके हम कहलहुँ। कि हमरा बेटी के लऽ कऽ जते जल्दी हुए ओते जल्दी आउ आ सबटा बात एतऽ अहाँके खोलब आउ। हम फोन पर ओते नहि फरिया के कहि सकै छी, नहि कर सकै छी। अच्छा ठीक छै, राखू। एबै तऽ ठीक है, या नहि एबै तऽ मूसा के दवाइ खा कऽ मरि जायब अपन। अबै छी, अबै छी, राखू, हम अबै छी। ठीक छै, राखू। बुझियो बेटी के फोन कऽ के कहलकै बोलाबो के ना कर कर ना के बोल देते, हमरा नहीं डर है। आबक बेटी सतवरना बरनी रखले रहबै, बेटी के दामाद के झांट के भगैबै। ई की बुझल के बुढ़ौरा हमर शिकायत जहां तहां करतै? आय हम ई घर के लोक नहीं। अरे बच्चा पर जरा पड़ेगा, बच्चा पर जरा पड़ेगा, आराम से। एली टाइम बुढ़वा हमरा पीछे पड़ल रहैया। रख रख बाप रे, हमर पेट में बच्चा भ गेल, एक रत्ती काम धंधा नहीं करे छी तै खातिर रे ना ना बजा। डार्लिंग, ब्लड प्रेशर तेज हो जाएगा, रिलैक्स मर रिलैक्स। जेबै, बुढ़वा के करेजा ठंडा जैतै। चाहबे करे बुढ़वा कि कोना को के पुतहु मर जाए। उताने खुरी जाएगा बुढ़वा, उताने खुरकी जाएगा वो। बेटी जमा के ये उताने खुरी त तोहर बाऊ जेतौ, तोहर बाऊ जेतौ। हम अचरा पसारि के कहै छियौ भगवान के, उताने खुरी लऽ जाओ तोरा बहू के, लऽ जाओ, लऽ जाओ हे जा में तोरा के बहू के। हमरा दिया बरदुआ करे। हे भगवान, अचरा पसार के कहै छियो लऽ जाई बुढ़ौरा के, लऽ जा कतौ एक्सीडेंट भऽ जाए, मर जाए, बज्जर खा जाए, लकवा धो ले, टोनकी में चल जाए, हैजा में चल जाए। हां, ओते प्रेशर नहीं ना दियो, बच्चा जिया। रे चौथी चान, ओइ मोटकी के लऽ जा तू उठा के, जाहि दिन मरि जेता ताहि दिन हम दूगो भूसबा चढ़ेबा तोरा, बेसी के बेसी के भूसबा चढ़ेबा, लऽ जा। हमरा दिया कहै है, हम त कहै छी हे चरचन महारानी, हमर ससुर के लऽ जा, लऽ जा, ई घर में आफत बन के छै। ए, ए, मर ए। जा, जर जा, खर जा। पेट में धिया पुता है के ओते बल मेरा नहीं ना डर दियो। जैसे हां, लग फट रहा है, जल्दी दवाई। हरारी बाजार, हरारी बाजार। बदल खाता तोरा। हरारी बाजार। खुरकी तोरा खाता गेला जा बाप कही के। हरारी नहीं गेला जा आगे बाप कही बुझलिए के। कि हमरा एहन दशा करते ससुरवा बहक पोता रे, रटोनकी में धो दियौ रे, रे लकवा वाला। हरारी बाजार। बाबू, आयो की भ गेलै? किया तो अचानक कते फोन केल ह? दाइ, एला तू, एला। अब हम बेसी दिन नहीं रहब, मुंह देख ला जते देखे का। ई केहन बात करै छै नहीं बाबू? जीवा बेसी दिन हम। की भेलो से? एक नहीं एक दिन हम आत्महत्या कऽ के मरि की जायब। भेलो ई सब? किया दांत फाड़ने है? ई 103 जका ई मोटकी हमरा के लड़ैया 103 बजे जका। बजे तोरा बहुत बीपी लो भ गेल। एकर हम 103 गे, एकर दर्द आदमी तोरा छी। से लड़े हा? से किया लड़े तोरा से? पूछी ना, पूछी ना मोटकी से, मोटकी जे गुबुर गुबुर। हमरा से की हाँ, यौ, पूछतै? पूछी ना। हमरा से की पूछतै? आइए अपना बाप से पूछू। बाप मारे के कला हल्जा में जाए हो, हे कला टुनकी में जाए हो। हमारे का बात करो, खाना बज्जर खसै है। नहीं ना बाजो ओते। ये तू हे जा में चल जो, कुछ भी तोरा भऽ जेतौ हमर पूरी खेला। हाँ, कुछ भी भऽ जेतौ। तोरा भऽ जेतौ। है की भेलै? केना लड़ै छी अहाँ सब या? कोन की में जेबे? अहाँ एलियै तऽ पंचायती करेला? हाँ, एलियै या पंचायती करा। तऽ लऽ जाओ अपना बाप के, रखो अपना देरी पर। तोरे बाप के घर होइए? तोहर बाप के हौ ना? तोहर बाप के घर। जते तोहर या छौरी। अधिकार होते हमरा अधिकार है ऐ घर में। कथी हम तोरा के कथी हम? बहुटक ना कहि के ना मोहिया बारे ना हमरा से के मार लगे। हे? ये केना घर में जाति मार के तो बाप छियै, बाप रे। किया नहीं करबै हम? पेट में दर्द होय। हमरा बाप के बेटा धिया। रे मोगिया हा, हमरा बाप के रे मोगी टकना रे, रे तोरा त हरारी बचा के जवानी चढ़ गेलै। तोरा हरारी बचा। जवानी तू कैला त बर्दाश्त करै छ? कैला बर्दाश्त? दुन्नो प्राणी के झोंटे पकड़ घर से बाहर निकाल दो। के केकरा बाप के हिम्मत है निकाल के? हमर बाप के दिन भेलै ह। निकाल, निकाल गे। हमरा घर से बाहर निकालते कहां? दाइ, हम एकरा से लाज लाज तो होबे ने करे, लाज लिहाज बेच के खा गेल छै। आय ससुर के लाज होय ह। दाइ, ससुर छोड़ के एकरा से जितबे नहीं, नहीं जितबे हम। तो कह दे कि तू चल हमरा हमरे तू अपने होता लऽ चल चल, हमरे घरे लऽ चल। आ जते घर घेरारी छौ सब हम तोरा नाम से आ कर। कनी दिन के बाद हम बेच देबै सब। अरे ई की कहल अहाँ के बाबू? ये ई की ई सब बजलियै? जमीन जथा बेचे त अपना सब कहां जेबै? रोड पर भीख मांगे ला? रोड पर बौआ पर तो कहाँ जाउ ना, रंग बदलू अपन। चल चल, बाबू, हम चल जा बनै जा। बाबू, बाबू। नहीं नहीं। बाबू, बाबू, बाबू। कत्ता नहि छै कत्ता फराक। बाबू, गोर लगै छियै, गोर लगै छियै। छोड़लक नहि तू हमरा। जे गलती भेलै से भेलै। नहीं नहीं। आब नहि कैला गलती तू हो। गोर लगबा हमर बाबू के? सही हो। कैला गोर लगबा? तोहर माता पिता सब कुछ तोहरी बोट की बहू है ना, तो बहू के माना रहा, दाया बहू के साया में घुस के रहा ना। तेनाहिते कभी तेनाहिते बाबू के रखबै। तेनाहिते कोनो जरूरी नहीं है। बाबू के तपते तपते बना के बाप रे, मखान के खीर बना के सोहारी देबै। तरकारी। कथी कहे, बहुते चीज के खीर बना के देबै। हाँ। घून नहीं गलता देह में, घून नहीं जेबै बना के हमर बाप के आब तऽ देह में से घून हटि गेलो देतै देतै आब सब चीज मगु देतै देखना तू तऽ चुपे रह हाँ। चुपे रह लेकिन तू अपना नहीं घर लऽ जाही लऽ जेबै ऐ सारा जमीन जथा हमर होतै हम बेच देबै सब दाय सुनू ने कहलहुँ झाँटा बाढ़ केकरा घर में लड़ाई झगड़ा होइए जहाँ पर दूगो बर्तन रहे तहाँ ढन मन ढन मन हड़बड़ेबे करै है ताहि दुआरे कहली हमरा सबसे गलती जे भऽ गेल से हमरा नहीं रहे के चल तू ई चार चल, चक्कर चल, मौगी चल, रहते चल। पड़ल भऽ गेलै। आ हम भनसा बना के हम चाह ला अरे भूखल बाबूजी, आब हम नहीं पड़ल रहबै हम डॉक्टर के कह देबै कि डॉक्टर हम काम करेंगे आप पेट में का बच्चा नहीं गिरता नहीं नहीं अब नहीं बच्चा गिरता। अब ठीक है बच्चा गिर फुल्ली चुप रह तू नहीं ये धिया पुता पेट में चुप रह। झूठा पूछ के कहा लाज लहा के हमरा काम करे करे के चलते हमर बाप के खटरा में छल दिन रात हाँ हमर बाप के खटबै छल हाँ देखा दाय चलो काम करे के चलते कहे हमारा बहू के पेट में धिया पुता आई हाँ झूठा अरे खाना अरे पीना ये हम केना- बनेबै ऐसे ना- ई खाना ना- पीना के कोन बच्चा खसो ए दाल भात तरुआ बना के देबन हिनका ये खा आय। ढाई से बना के दियौ हाँ, ना बहिन हम खेतै बना दै छियै दाय के अभी मखान के खीर बना हाँ परवल के हम भून के भूखल नहीं छी नहीं छी ओते हम भूखल तोरा घर लग देखली दाय देखली अखन तक केना गिरगिट जकाँ रंग रूप बदलि लेलकै सब आँय हाँ बनाबै तो जे कि जमीन जथा घर घरारी कहलिए बेच लेब तऽ देखली ना केना गिरगिट जकाँ रंग रूप बदलि लेलकै सही बात कहै छह सही से ना केने तो दुख तोरा नहीं झेला पड़तो लेकिन तू हाथ दबदबा करै छला को तोरा करे में तो शायद नीक लगै छला आँय नहीं भाई नहीं बाजै छी की बाजू कह नहीं गे घर के घटी पर घर हंसी आय, अपना घर के घटी कुघटी ककरो नहीं बाजब लोग सब हिमताइए करत हंसत दूसत लजिया केकरा हेतै हमरे नहि हैत आय से तो बात सही छै ताहि दुआरे नहि बाजै छलहुँ जब सर से ऊपर पानी जब भऽ जाइ है ना तो बाजे पड़े जब छाती जे जरे लगे ना तब तो बाजे पड़त बाबू खैर तू चिंता नहीं कर अखन सब शांत भऽ गेल अगर फेर एहन तरह के कोनो भी बात करता ना तो तू तुरंत हमरा फोन करिह आबि कऽ तब एकरा दुनू के चुरकी पकड़ के हम घर से बाहर निकालबै आ तोहर पाहुन हमरा कहलकै जल्दी से आब चलै छै बाबू कचौड़ी अपने बनै नहीं छै खा एलखिन हम लै भैंस भी आ गेलै तऽ कहलकै अहीं जाओ ओ हाँ। से बात छै ठीक छै तऽ जाइ छियै जा तऽ नीक देखब से- तोरो तऽ काम धंधा हाँ हम हाँ नहीं जैतियै भैंस बिया गेल तें दुआरे पाहुन देखै छै अयबो नहि केलऽ हम जा हम अबा हम काल्हि परसू तक हेतौ अभी है तू आ कोनो दिक्कत होतौ तऽ हमरा फोन करिहा ठीक हो दाइ ठीक छै देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै आइ काल्हिके बेटा पुतहु सब केहन रहै छै आँय बाउमे लागल रहत बेटा लेकिन ई नहि हैत कि बाप खेलकै कि नहि खेलकै की करै छै नहि करै छै एको बेर नहि जायत पूछै लए आँय आ एते तक कि साउस से तऽ खाना बनेबे करत लेकिन एते तक कोनो कोनो मौगी एहन जब्बर रहत कि ससुरो से खाना बनबाबैत रहत जेनाकि हमरा बनबाबै छथि आँय जँ बेटीके बजेलहुँ चढ़ि बढ़िके हम अपने बाजलहुँ तकर बाद जाके ने ई सब लो भेल नहि तऽ ई सब हमरा पैज लेने छल ताहि दुआरे अपने सबके कहै छी जब तक यहाँ अपने से नहि जब्बर भऽ कऽ बाजबै तब तक बेटा पुतोहु अहाँके पैज लेत ताहि दुआरे अपने होशियार रहबै तऽ कोइ किछु नहि कऽ सकैए अहाँके ताहि दुआरे जेहन गलती हमर बेटा पुतोहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब नहि करब।